नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। काल्हि खनी अचानक एकटा एहन खबरि अबैत छै जे राष्ट्रीय राजमार्गके जे टोल छै, अर्थात नेशनल हाईवेके जे टोल छै, ताहिपर दुपहिया वाहनके सेहो आब टोल टैक्स वसूलल जेतै। और ई एकटा एहन खबरि छलै जे खबरिके बाद जे छै से अचानक अहाँके सोशल मीडिया पर ई खबरि ट्रेंड करऽ लगलै। किछु एहन न्यूज़ चैनल जे अपना आपके जिम्मेदार न्यूज़ चैनल कहि रहल छै, ओहो न्यूज़ चैनल सब बिना खबरिके तथ्यात्मक जे छै से जानकारी लेने ई खबरि स्प्रेड कऽ देलकै जे आब जे राष्ट्रीय राजमार्गके जे टोल सब छै, ओहि टोल पर अहाँके दुपहिया वाहनसँ सेहो टोल टैक्स वसूलल जेतै। आओर ताहिके बाद आम आदमी पार्टीके जे ऑफिशियल जे पेज छै फेसबुकके, तहो पर ई खबरि आबि गेलै। लेकिन तकरा बाद जे छै से राष्ट्रीय राजमार्ग आओर जे सड़क परिवहन मंत्री छथि नितिन गडकरी, ओ आगाँ आबि कऽ जे छै से एहि बातके खंडन करैत छथि जे एहन तरहक कोनो निर्णय जे छै से सरकारके द्वारा नहि लेल गेलैए जे NHAI के जे छै, राष्ट्रीय राजमार्गके जे भारत सरकारके जे टोल छै, ओहि टोलपर दू पहिया वाहनसँ जे छै से कोनो तरहक टोल वसूलल जेतै। हालाँकि अपने सब जनै छियै जे बिहारमे एखन चुनावी साल छै आओर ठीक 2 सँ 3 महीनाके बाद जे छै से एहिठाम चुनाव छै। आओर एहि चुनावमे एहन तरहक चीज जे छै से राजनीतिक जे पार्टी सब छै, तकरा लेल एकटा एहन वरदान सिद्ध होइतै। लेकिन तुरन्ते आबि कऽ जे छै से नितिन गडकरी एहि बातके खंडित करै छथि। एक्स पर ओ चीज पोस्ट लिखैत छथि जे खास कऽ जे समाचार चैनल, जे जिम्मेदार समाचार चैनल अपना आपके कहि रहल छै, ओहि चैनल सबके जे छै से ई एहि बातके जे छै से ध्यान देबाक चाही जे जते काल तक कोनो आधिकारिक एहन तरहक सरकारके निर्णय नहि होइ, तते काल तक एहन भ्रामक जे छै से खबरि नहि चलेबाक चाही। आओर अपने सब देख सकै छियै, दर्जनोके संख्यामे मोटरसाइकिल एम्हरसँ आबि रहल छै। मोटरसाइकिलके लेल खास कऽ जे साइडवला लेन रहै छै, जाहिमे जे फ्रीवला लेन छै या फेर जे पासवला लेन छै, तऽ ओहि लेनसँ मोटरसाइकिल सब निकलैत छै। आओर एहिठाम अहाँके बहुत सुचारू रूपसँ जे छै से मोटरसाइकिल एहिठामसँ निकलि रहल छै। आओर ई एकटा भ्रामक खबरि छलै जे के खबरि स्प्रेड केलकै, कतऽसँ चीज निकललै, लेकिन तकरा जे छै से तुरन्त अहाँके NHAI के द्वारा या फेर कही जे राष्ट्रीय राजमार्ग आओर भूतल परिवहन मंत्री नितिन गडकरी आबि कऽ जे छै तुरन्त एहि बातके खंडन करैत छथिन। आओर एहिके बाद ई चीज सिद्ध भऽ जाइ छै जे एखन प्रायः जे छै से सरकार एहिपर कोनो टोल टैक्स दुपहिया वाहनपर नहि लेबल जा रहल छै। हालाँकि जहन एक्सप्रेस वे पर अहाँ जाइ छियै, एक्सप्रेस वे चाहे ओ ताज एक्सप्रेस वे होइ या फेर यमुना एक्सप्रेस वे होइ, तऽ स्टेट जे हाईवे छै या एक्सप्रेस वे छै, ताहिपर जे छै से दुपहिया वाहनके टोल लेल जाइत छै। लेकिन NHAI, राष्ट्रीय राजमार्ग मंत्रालयके जे कोनो टोल छै, ताहिपर दुपहिया वाहनके कोनो टोल नहि लेल जा रहल छै। आओर फ्रीमे जे छै से गाड़ी एहिठामसँ निकलि रहल छै, जहिना पहिले गाड़ी निकलै छलैए। हालाँकि 4-5 दिन पहिले जे छै से नितिन गडकरीके एकटा निर्णय रहै छनि जे एकटा स्कीम लऽ कऽ अबै छथि जे 3000 रुपैआ सालाना अगर अहाँ पास बना लै छी, तऽ 200 फेरी जे छै, 200 टोल अहाँ क्रॉस कऽ सकै छी। आओर ओहिमे ओ कोनो टोल रहै छै, कोनो टोलके जे छै से बाध्यता नहि छै, ओहिमे लोकल पासके कोनो जरूरत नहि छै। 200 टोल तक जे छै से 3000 टाकामे अहाँ जा सकै छी। करीब 15 टाका कहल गेलैए जे 15 टाका पर टोलके हिसाबसँ जे छै से अहाँके ई देय होइत छै। ताहिके बाद जे छै से अहाँ बहुत सहजतासँ अपन यात्रा कऽ सकै छी। तऽ हमरा सभक मूल मकसद इएह छल जे एहि जगहपर आबिकऽ जे छै से अपने सबके देखाबी जे एहन तरहक कोनो बात नहि छै। आओर ई जे भ्रामक खबरि छलै, बस एकटा ई हवा हवाई जे छै से खबरि छलै, जकरा मंत्री जे छै से स्पष्टीकरण दै छथिन। आओर बहुत सहजतासँ जे छै से एहिठामसँ गाड़ी सब जा रहल छै। तऽ ई जे तथाकथित जे मीडिया सब छै, ओहि मीडियोके एहन तरहक जे छै से चीजसँ बचबाक चाही जे कोनो जे खबरि चलाबै छियै, ताहिसँ पहिले ओकर प्रमाणिकताके जाँच कयल जाय जे ई प्रमाणिक छै, नहि छै, कतऽसँ जे छै से ई एकर ऑथेंटिसिटी के छै, एकर जे ऑथोरिटी छै, कतऽसँ ई खबरि निकललै। एहि तमाम तरहक चीजके जे छै से जाँचि परखि कऽ तखने कोनो न्यूजके जे छै से आम लोकके लेल साझा करबाक चाही। स्थिति परिस्थिति जे छै से सामान्य छै। कोनो टोल दू चक्कासँ नहि लेल जा रहल छै। जहिना पूर्ववत छलै, तहिना एखनो छै। बनल रहू मिथिला मिररके संग आओर भेटै छी कोनो दोसर समाचारके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।